मॉर्निंग, राधे राधे, जय श्री कृष्णा। केहन छी अहाँ सब? आशा करै छी अहाँ सब बढ़िआँ हैब, स्वस्थ हैब, मस्त हैब। तऽ चलू, हम कान्हा जीके पूजा केलहुँ हँ, देखा रहल छी। जीके पूजा भऽ गेल। आब हम जाइ छी चरौरी पापड़ बनाबऽ लए। अदौरी बनेलियै। ई चना बेसनके रातिमे भिगा देलियै आ भिगा कऽ मिक्सरमे पीस कऽ एते अदौरी बनेलहुँ। के पापड़ छै, काल्हि जे बनेलियै से एकदम पतला पतला। एकरा तेलमे भुजबै तऽ बहुत सॉफ्ट सॉफ्ट, एकदम बिना दाँतो वाला खा सकै छै। देखियौ, साबुदाना रातिमे भिगा देलियै एकरा। अभी साबुदानाके पापड़ बनेबै। साबुदानाके फूलऽ लए धऽ देलियै, ओहिके बाद भोरमे बनेलियै। एहिमे जमैन देलियै, हल्का सा मिर्ची पाउडर। ज्यादा तीखा नहि बनेलियै, कियाकि बौआ सब नहि खाइ छै, ताहि दुआरे कनिक मिर्ची पाउडर देलियै। तऽ केहन लागल अहाँ सबके, तऽ कमेंट कऽ कऽ बतायब।